कमरिया जब बदुआ दे त बदुओ दै है शराब दक जाय छौ जिंदगी में न होता पुत के आंख देबै ना देखबा गे, जिंदगी में देबै न ना पुत के गे। आंख देखबा चल गे चल चल साथी चल को ओ रानी मधुबनी में दरभंगा में साथी चल को ओ रानी मधुबनी में अरे कौन मरदाबा रे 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 कौन मरदाबा बच्चर खसल को सोना सन के जवानी में सोना मर बाबा बच्चर खसल को सोना सन के जवानी में सोना मर बाबा बच्चर खसल को गे आगे सखी आगे पाँच के सखी गे कते दूर जेबी गे के लगै छौ आने आबे वाला हौ के पाँच 5 कोस दुर्भाग्य न कारू के 2 कोस बच गेलौ। हाँ लेकिन एड्रेस पता ते नहीं के देन छला आसे पास के ना। हाँ हाँ पता नहीं कते दूर जाए पड़े कते आदमी झूठ हो बोल दे ये कच्चा पकड़ के पकिया पकड़ के रास्ता रहो तो अपना कच्चा कचिया पकड़ धो ले चल कोई बात नहीं रास्ता तो मंजिले तक जाके छोड़ते ना। चल ठीक रास्ता हौ ना के ठीक है रास्ता है चल ना। के कजरा वाली उड़ा न पड़े आगे कजरा वाली उड़ा न पड़े मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चले मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चले ओ कजरा वाली उड़ा न पड़ी ओ कजरा वाली उड़ा न पड़ी मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चलियो मेरा सोना जैसा ये लाल गुलाबी चाल गुलाबी देख न पड़ी हिया न हनका हिना चमक न। हाँ अभी बहुते गावे पड़तो बजावे पड़तो अभी जकरा के ना जेबही जकरा घर में बेटा भेल होतै ओनाहि तो रुपैया न देतो। पहले बैठा के गाबे तो बजे तो तब देतो तब देतो। अभी के लोग ओनाहि तो छत भतरी है। चल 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 हमरा भारी लगैया बुझले केकरा बांध देने है कपार में। कतऽ गेली बड़की? की भेल माय? देखी बड़की के बचबै छी तऽ ई चलि अबै छै। अहाँके के कहैया पलंग पर से उतरला? कहलियनि की हाँ की भेल? कहलियनि की जे हमरा आब डॉक्टर लग लऽ जेथिन हमर समय पुरि गेलनि। दर्द होइया? हाँ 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 तेज दर्द होइया? रातिसँ हमरा थोड़ा थोड़ा दर्द दर्द होइ छै देखी ना तेज दर्द होइ छौ? हाँ बड़ी काल से हिनकर पेड़ा ताकै छलियनि कि जेथिन माय हमरा किया नहि बोलली? हम तऽ छेबे छलियै घरे। ती केना लऽ जेथिन? अच्छा कोनो बात नहि छै दर्द तऽ धियापुता होइ छै तऽ होबे करै छै। हमरो सबके भेल पेटमे धियापुता है तऽ कोनो हॉस्पिटल तॉस्पिटल सुइया दबाइ किछो नहि घरेमे भऽ गेल। तहिना दर्द केहन होइ छै बर्दाश्त करऽ पड़ै छै आ घरेमे नीक जकाँ भऽ जेतै ओहि लए टेंशन नहि लेबऽके। सुनथिन न माय। हाँ देखथिन हिनकर जमाना किछु आओर छलै हमरा सबके समय किछु आओर छै। एहि समयमे खतरा रहै छै चाचा बच्चा दुनूके। किछो खतरा नहि रहै छै एतबा गरम पानी आ एतबा टुकड़ा टुकड़ी आ कहै छै जे 1 चूरू 2 चूरू तेल सरी सब धियापुता जन्मा। आइ काल्हि के मौगी छौड़ी तऽ कहै छै लाठी धिया बाप रे हमरा बेटी के धियापुता नहि होइ छै तऽ आ धियापुता हुआ दियौ भगवान दुआ से होतै तऽ एतै रखबै आ एतै देखबै केना घरे में धियापुता भऽ जाइ छै। सुनही ना बात भौजियो के सही तऽ कहियो भौजी ले चलही। तो की बुझबे तो की बुझबही? आ पहिले वाला जमाना है पहिले वाला अखन की भऽ गेलैया? फिर न माय देखथिन पहिले अंगने में नीक जकाँ घरे में भऽ जेतै। सुइया दवाई के हो जाइ छलै आजकल सुइया दवाई पड़े है तू नहि बात बुझै छी। अखन के मौगी सब लाड़ी धिया भऽ गेलैया कहिनो दर्द बर्दाश्त नहि करै छै। माय चलि जाइ छी हॉस्पिटल में हम सब नहीं रही लाड़ी धिया। दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना रख ले हमारा दिल में गोर बना के अपन साजना रख ले हमारा दिल में गोर की बना के अपन साजना दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना दरभंगा के लहंगा मधुबनी के कंगना रख ले हमरा दिल में गोर की बना के अपन सजना रख ले हमरा दिल में गोर की बना के अपन सजना रख ले हमरा भऽ जेतै। भौजी चिंता किया करै हॉस्पिटल छी? जाइ हो छै। जैतै। आ बड़की के भर गेलौ? बड़के तू नहि देखलिही जे उ तू आगने गेलही तखनी चलि गेलो नहिरा। बाप रे बाप, एकटा टांग एतऽ रहै छै, कहलियै एकटा भौजी नैहरा के मे रहै रुकेला छै कि दक्षिणिया आइ काल्हि होबे बेटी के। करतै बौआ, तैयो चलि गेल। ठीक अच्छा छै। कोनो बात नहीं छै, अखन हम छिते छी। नहीं लो। चलि गेलै, चलि गेलै। जे मन होइ चल। आ तू अंगने अंगने के दाइ नहीं बन जइहे। किछो अगर अतै हमरा तकर बाद इनका गेल छलै पानी लाबे। ये किछो नहीं हैत, हम छी ना। गे माय, सही कहे भौजी ले। कही तऽ गोतिया दियाद वाला बात छी, दियादनी वाला बात। हाय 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 बधैया दे, बधैया दे, हाय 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 बधैया दे, बधैया दे, हाय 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 बधैया दे, बधैया दे, हाय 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 बधैया दे। बंद कर गे सखी। आगे साथी। हमरा ओतऽ अभी धिया पुता नहीं भेलैया, होनिहारी भेबे नहीं कलियै जे चलि एली। गे झूठ कैला बजै छै गे? गे हमरा सबके ऊपरे से पता चल जाए कि केकरा घर में धिया पुता भेलै हन आ केकरा घर में होय वाला होय वाला है। है। हुआ वाला छी, भेलैया नहीं अखन। बात बराबरे भेलै, जब पेट में भऽ गेलै तऽ निकल बाहर निकलबे करतै। निकलबे करतै। एहन करू, आइ यहाँ सब जाउ आ भऽ जेतै ने तऽ आबि कऽ नाचब गायब गायब, जे कहब से देब। देखियौ, एहन काम हम सब नहि करै छियै किए ना। सही कहै छै हमर माय। पमरिया आबै है तऽ एके बेर आबै है, बार बार पमरिया ककरो दूरा पर नहि जाइ है। आ एलियै हन तऽ नेक जोक लेने बिना हम जाय वाला नहि छी। देखियौ, आ कहलियै कि ओहि बेर जे आब हमरा पोता पोती भऽ जेतै, आब तऽ गा लेब, नाच लेब, आ जे होत अहाँके से हम देब। आ हमरा बेटीके नहि होइ छै धिया पुता, तऽ कहलियै कि एतै छी तीन माथा अहाँ सोच दितियै जे ओकरो कोख भरि जैतियै खोंइछा। हम कुछो नहि जानै छी, पहिले जकर होय वाला तकर नेक जोक लेने, ओकर तऽ बाद के बात है की आशीर्वाद हम दैये अच्छा देबै। हो, नाचू गाउ जे हाथ से तऽ देब। पटिया बिछाउ हाँ तब ना गाउ। अच्छा। सुखले सुखले गाउ आ नेक जोक है से जल्दी जल्दी लाउ की गे सखी? लिअ लिअ। और की गे? पटिया बिछाउ तब ना गाउ आ नीक जोक सुखले सुखले नहि तब गेबै। कोनो बात नहि छै। नेक जोक कहियो निकाले, खोल लेना, खोल लेना डर में। खोल ले छियो। खोल। गैयौ बजैयौ ना तहन नेक जोक देब। बजबे करतै आब अली। बजबे करते, जब एलियै हम तऽ एक पर एक गीत सब हम गेबै की। बढ़िया से गैबै। देखियौ, सबके दूरा पर हम सब नहि जाइ छियै, बुझलियै? जकर कोइख भरल रहै है तकरे दूरा पर जाइ छियै, कियाकि कोइ खाली रहै तकरा पर थोड़ी हम सब जाइ छियै। हँ से तऽ ठीक। हर घर नहि जाइ छियै, जकरा घरमे दिया जलै है तकरे घरमे हम सब गेली। ठीके कहलियै ये। देखियौ, ई तोहर बेटी भेलो कि पुतोहु? बेटी छी। अच्छा, मतलब बाजी नहि हो कन ना, धिया पुता नहि होइ हो तऽ ससुराल से बाहर निकालि देलको? 4 की साल बियाह के भेलैया, सास दियादिन ते ठोला मारै छै, परतर दै छै, से की कहू। 6 महीना से एतै रखने छी, नेमहनमो एतै रहलैया, 15 दिन भेलैया दिल्ली गेला। बड़ा दुख के बात है, की करबी गे सखी? बाजिन के कत्तो ने बास है, ने नैहरे बास है ने ससुरे बास है। ठीके। देखी, इहे बाजिन पर एकटा हम गीत सुना रहल छी। एकरे नहीं तऽ एकटा बेटी छलै, बुझलिही? बियाह भेलै, 4 साल 5 साल बियाह के भऽ गेलै, लेकिन एको गो धिया पुता नहि भेलै। सास ससुर, घरवाला, गोतनी, दियादनी सब झोंटा पकड़ के बाहरा निकालि देलकै। आस पड़ोसी ताना मारे। मारे, कोई बजनिया के शकल नहीं देख, अंजन नहीं होतो, दाना नसीब नहीं होतो, कल के पानी पानी नसीब ना नहीं होतो, पी। कल के पानी नहीं पी, जे कल पर जाए कल पर से बाजिन के भगा दे, भगा दे। कत्तो नहीं रहे दे बाजिन के। देखियौ, बाजिन के दुखनामा हम सुना रहल छी। सास ससुर सब जे बाहरा निकालि देलकै, सएह सब झोटा पकड़ के तो देखी कनते खींचते कता चललै बाजिन। आगे काय ना देखी जैते बाजिनिया चला लै नैहरवा। आगे काय ना देखी जैते बाजिनिया चललै नैहरवा। आगे कुछ दूर गेलै बाजिनिया पीपर गाछ मिललै। आगे पूछा दूर गेलै बजनिया पीपर गाछ मिललै। आगे ओही पीपर गाछ बाजिनिया करे लागल रामुआ। आगे ओही पीपर गाछ बजनिया कानिते खिजेते गेले बझनिया प्यार से एगो पीपर गाछ तर आराम करे लगले। देखी पीपर गाछ में से बोली निकले है कि पीपर गाछ कहे कि यहाँ से चल जो तो पीपर सूख जेते। जैते। बुझली? पीपर से लोग कहे कि कौआ कागा चुनी चुनमुन्नी, यहाँ तक कि पेड़ पौधा भी ओकरा नहीं देखे ला चाहे है, कतो बास नहीं हो। नेक जोगदाही तब आगे हम बतेबो। हो ना गाँव ना हम देव की पहले दियो नहीं ता देबे निछाउर तब ना। आगे की की होते से हो बताओ। सीधा गाड़ी लेने अभी आरो कुछो कथी जे होतै कपड़ा लत्ता होला के बाद तऽ सब किछु हम देबे करबै, जे होइ छै से एखन लेके आन। हो हम दै छी अहाँके, ओहि ला टेंशन नहि ली। आगे कुछ अधूरा गेलै बजनिया लागलै पियासाबा। आगे कुछ अधूरा गेलै बजनिया लागलै पियासाबा। आगे कुछ अधूरा गेलै बजनिया पोखर मिली गइलै। आगे कुछ अधूरा गेलै बजनिया पोखर मिली गेलै। आगे ओही पोखर पर बजनिया पानी पी गेलै। आगे ओही पोखर पर बजनिया पानी पिए गेलै। आगे पोखर में से बोलिया जे बोले बोलेली तू बोलिया। आगे ओही पोखर बोलिया जे बोले बोलेली तू बोलिया। आगे यहाँ बाटे चल जो बजनिया पोखर सूखी जाइतै। आगे यहाँ मासे चल जो बजनिया पोखर सूखी जाइतै। आगे कायना बेटी जोते बजनिया चललै नैहरबा। आगे काना देखी जैते बजनिया चललै नैहरबा। देखी लोग कहे ससुरा में कि सास ससुर पराया हो, नैहरो में जो जाई है तो नैहरो में माय नहीं होई है बेटी के। लोग कहे जे ससुरा से जाइ छी नैहरा तऽ माय हमर होत, बाबू हमर होत, भाई होत, भौजाई होत, ओतो नहि भऽ ओकरा कोइ होइ है। जाइ है माय तर कहे माय एना एना बात है, एते साल बियाह के भऽ गेल, हमरा धिया पुता नहि भेल, जे सब हमरा बाजिन बाजिन कहै है, माय तू हमरा शरण दऽ दे। कम से कम सास ससुर हमर दिल के बात नहि बुझलक, हमर पति हमर दिल के बात नहि बुझलक, कम से कम माय तू तऽ हमर दिल के बात बुझ, तू हमरा कोइक से जन्मेने छै, कम से कम तू तऽ हमरा शरण दे। देखी माइयो नहि होइ है कन बेटी के। मैं की कहि रहल है बेटी से सुनही। आइ गैया हवा से चल जो गे बेटी बाजिन हाथे पुतहुआ। आगे यहाँ मासे चल जो गे बेटी बाजिन होतै पुतहुआ। आइ गैया हवा से चल जो गे बेटी बाजिन हाथे पुतहुआ। आगे यहाँ मासे चल जो गे बेटी बाजिन होतै पुतहुआ। बुझली? पुतहुओ के कहल बाजिन के कत्तो बास नहीं हुई, ने ससुरे ने नैहरा। अब देखी मैं सोचल के कि यहाँ लेते आब हमर बेटी बाजिन, कहीं हमर बेटी वाला अंश हमरा पुतहु के नहीं लग जाए, लग कहीं हमर पुतहु ने बाजिन भऽ जाए, तें दुआरे कत्तो बास नहीं। हम सब सबके दूरा पर नहीं जाइ छियै नेक जोग लै लए, जेकरा घर में लाल होइ है बेटा होइ है तेकरे घर पर हम लोग जाइ छियै। बाजिनो हँ, के से दूरा तऽ पर ठीके जेबै। कहलियै। तऽ गाँव बजाउ जे होइए से तऽ देबे करै छी, देब। देखियौ तऽ ई देलियै हन डगरा में सिर्फ चाउर आलू आ कथी कहै दालि। आँय? हँ, ऐसे की होतै? ऐसे देब की ना, होइवला? अहाँ गाँव बजाउ ने, देब की। देखियौ हम सब तऽ गेबे बजेबे करबै में देखबै रुपया पैसा देबै तब ने खाली खाली डगरा दै छियै। दर्द होइया? हँ? कनि देर बर्दाश्त करू ने, सब चलि जाइ छै ने। कथी सोचे लगलै? दियौ ने रुपया दियौ ने। एहन करू ने, अखन पाइ कौड़ी नहि छै, जाउ हमरा पुतोहके नीके से भऽ जेतै अगर धिया पुता तऽ अहाँके देब। देखी गे तखनी से एते दूरा पर आयल छियो आ तू होलक ढक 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 करैले छे। नहि छी अखन, नहि तऽ दीती। एते छट छट सब न कर। ज्यादे नखरा नहि कर, नहि रुपया होतो सोना चांदी दही। दही। है सोना चांदी अखन धिया पुता भेबे नहि कलियै, अहाँ सब सोना जे चांदी धिया मांगे पुता लगलियै। होतो तऽ मुइत देतो तऽ दहा जेतो, कला हँ, चिंता करै तब छै। हुआ दियौ धिया पुता, तकरा बाद अहाँके सोना चांदी सब एहन किछु दुख देब। भरल गीत सुनलियो तैयो अहाँके प्रदान हटलो। देखियौ तऽ कोन हमरा अखन पोता पोती भऽ गेलै या हमरा कोन नाती पोता नातनी पोती भऽ गेलै जे अहाँके दैत फिरू? आँ, आ ई थोड़ी कहै छी हम नहि देब अहाँके। शराप दे देबो तऽ पेटे के बच्चा बिलायल रह जतो, बात बनबै छै। एहन छोड़ दे, पाइ चल। भेलैया पेट के देखी, बच्चा बिला जेतै। कभी भी पोमरिया के हंसी खुशी घर से विदागरी करे के चाही। अगर नहीं देबी हंसी खुशी विदागरी नहीं करबी तो हम कारेजा पीटे लगबो, आ कारेजा पीटे लगबो तऽ फेर देख लियो तू बाद में तू हमरा नहीं कहिहे। नहि कही। करेजा किया पीटबै, भऽ जेतै तऽ देब कि नहि देब? टटिया बुढ़िया लगै छै। अहाँके दहिना रहैया, हुआ दियौ ने तऽ देबै। शराब दऽ देब माई। ए शराप दऽ दै छै, जाउ बाद में लेब, भऽ जेतै तऽ अबै जाय। बाल बच्चा चाही हमरा। जे देलियै से राख लियौ आ जाउ, भऽ जेतै पोता पोती तऽ हम देब अहाँके। चल के छोड़ दे, हम करेजा पीट के जा रहल छी अहाँके दूरा पर से। हम कुछो नहीं लाब, नहीं चाउर लाब, नहीं आलू लाब, नहीं कुछो लाब, हम से जा किया रहल। नहीं लेबै? हे my, सुन ना, दऽ दही ना, ज्यादा कथी ला हल्ला करै है केना दऽ दियै गे? अखन हमरा पोता पोती भेबे नहि कयलै, हम दऽ दै छी। देखै छी भौजियो के दऽ। आब पोता पोती भऽ जेतै, आब हम सब किछु देब अहाँ सबके। अखन धरखन एका देले फिरियै। केहन कंजूस नितर चलि एलै। बोहनियो खराब हम करेजा पीट के जा रहल छो, करेजा पीट के जा रहल छो, करेजा पीट के जा रहल छो। तू देख लिय, ले तू अपन सामान, चल गे चल, चल गे चल, चल गे, चल। बेटा से बेटा ना होबे, पोता से पोता ना होबे। जहिना बेटी बाजिन तहिना पुतहुआ बाजिन के बाजिन रहि जेतौ। कमरिया के तेना कऽ के जाइ छियै, कमरिया जब बदुआ दे तऽ बदुओ दै है, शराब दऽ के जाइ छियै। जिंदगी में न होतौ पुत के आँखि देखबै, जिंदगी में न पुत के आँखि देखबै। चल गे चल, चल गे चल, चल। या रुकू ना ये, या रुकू ना। कथी ला भगा तू देली? तऽ आरो छी ना। हाँ देखलियै। भौजी। एते तऽ देबै। बाप रे बाप। कपड़ा लागल ना, कपड़ा लागल ना गे। कहाँ रखले छी तू? लेके आ जो। कपड़ा लागल ना। कपड़ा आनि कऽ दियौ ने, हमरा देखल है घर में। बाप रे बाप। कनिया ने ना बेहोश हो। दम धरू, दम धरू, दम धरू। लाउ ने ये कपड़ा, लाउ ना। दम धरू ना, दम धरू ना। दम धरू। के धर ना गे छौरी। ये my हम नहीं है। ए मरा के रख ना ठाड़। दम धरू, दम धरू। अहिना भऽ जाइ छै घरेमे, धिया पुता भऽ जाइ छै, कनि दम साधा पड़ै छै लड़कोरी के। हँ, दम धरू। अरे कनी के अथी छै, नहीं होत दिक्कत। दांत पर दांत बैठाउ ने कनिया। भौजी, दाँत पर दाँत बैसल ने रहू। दम धरू। अरे अरे, कनी के दम धरू ने, कनी के आबि गेल छै। रुकू ना, रुकू ना, रुकू ना। ये हम नहि जल्दी जाइए, हम हारी छै। हम कहलियै अहिना दर्द होइ छै, कनि मनि होइते रहलैया। हम कहलियै अभी 2-4 दिन टाइम छै, हमरा की बुझल छल आइए भऽ जेतै। ए, देखियौ ने, देखियौ ने नीक जकाँ। बाप रे। जोर लगाओ, जोर लगाओ, जोर लगाओ। जोर लगाओ, जोर लगाओ कनिया, जोर लगाओ। आबि गेल छै बच्चा मुँह पर, मुँह पर आयल छै। अरे दम धरियौ ने, नीचा में दम मारू ने। आरो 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 दम मारू आरो। भेलै? एक बेर, एक बेर आरो दम मारू। भऽ गेल। कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? आँय, कथी भेलै? अरे छन तऽ पोता छन, लेकिन कनै छन कहाँ बच्चा? कनै नहि छै। कहाँ कनै छै बच्चा? बच्चा की बोले होइ छै के तऽ कनै छै ने। तकबो नहि करै छै। एकरा झाँपि। तकबो नहि करै छै। छाती हाथ पूरा ठंडा छी। बाप रे गे, अरे बाप रे बाप, देखिए एकरा मोन खराब भऽ जेतै आरो। गे की भऽ गेलै गे? गे कते अरमान सजेने छलियै या। अरे बाप रे बाप, ओ भगवान। नहि कानू, आब मोन ओ खराब भऽ जायत आरो। भगवान, कते हिंसा दले चलिए ये जे पोता हेतै। ई कान काम दुनिया वाला के देखबै कि जानबै के तऽ कहै छौ। खाली ककरो खाली के देखो देखो चाहै छथिन, बुझल की? हमर आयल ओकरा भगा, ओकरा सबके बदुआ लगै छै, से नहि हिनका बुझल के छै। हम नहि जानलियै, कहलियै या पोता पोती नीक जकाँ भऽ जायत तऽ सब किछु बाबू ने नहि दितियै, आना चलियै गे। चाची, हमरा बच्चा के खा गेलै हमर सास। के के देखे खाया चुराएला हो चल। खा गेलै हमर जे सास। कथी लए कहै छथिन अनकर काया, हिनकर अपन काया जुड़ेलन, बुझलखिन ने? ओ सब छाती फिन फिन कऽ कानै छै तऽ बदुआ लागि जाइ छै लोकके। बुझै छन जे हम नीक के या के दे बेटा बासरा दी के काया कथी कानै छथिन से कहब ना हुनका गारि पड़ै छथिन अखनो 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 नीक भाषा बाजू भगवान तैयो नीक करता ये बड़ा माथा देने छलिए जे हमरा पोता होतै गे ये बड़ा सोचल हमारा पोता होतै नीक तरह करती तब ना से पहिले रे बाप रे बाप रे बाप रे बाप लेकिन अब बुढ़िया को अंत लागलै आब।